आइ भारतीय सिनेमाक सदाबहार अभिनेता देव आनंद साहबक 100म बर्थ एनिवर्सरी अछि। ई वएह देव आनंद जे अपन जमानाक ओहि मशहूर सितारा सबमे सँ एक छलाह जिनकर अंदाज अद्भुत छल। हुनक जिंदगीसँ जुड़ल बहुत रास खिस्सा सब अछि। हुनकर अद्भुत स्टाइल एखनुक समयमे संभवतः बॉलीवुडमे कतौ नहि देखायत। ओ अपन जमानाक लोकक लेल फैशनक आइकन छलाह। एतबे नहि, देवानंद साहबक लोकप्रियता एतेक छल जे लोक हुनका देखबाक लेल, एक झलक पेबाक लेल घंटो लाइनमे ठाढ़ रहैत छल। देवानंद के हिंदी सिनेमाक लीजेंड कहल जाइत छल, अछि सेहो। ओ मात्र एकटा नीक अभिनेते टा नहि, बल्कि एकटा नीक फिल्म निर्माता आ निर्देशक सेहो छलाह। हिंदी सिनेमामे करीब 6 दशक धरि अपन अदाकारीक जादूसँ ठाढ़ होबयवला देव आनंदक जिंदगीसँ जुड़ल कतेको रास प्रचलित खिस्सा आ रोचक गपशप अछि जे आइयो सुनल आ कहल जाइत अछि। से वीडियोमे इएह सब खिस्सा सब अपने सबके सुनायब। हम छी गुंजन श्री, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। पहिल खिस्सा, देव साहबक दीवानगी ओहि समयमे एहन छल जे जखन ओ उजरा शर्टक संग कारी कोट पहिर कऽ निकलैत छलाह तऽ लोक हुनका देखते रहि जाइत छल। लड़की सब तऽ हुनक एक झलक देखबाक लेल अपन जान सेहो दाव पर लगा दैत छली। बताओल जाइत अछि जे हुनक एक झलक देखबाक लेल लड़की सब अपन छतसँ नीचा कूदि जाइत छली। 2 मने खिस्सा नंबर 2, देवानंदक फिल्म काला पानी जखन रिलीज भेल तखन कोर्ट द्वारा आदेश जारी कयल गेल जे आबसँ देवानंद कारी कोट नहि पहिर सकैत छथि। किएक तऽ कारी कोटमे हुनका देखक लेल लड़की सब बेकाबू भऽ जाइत छथि आ छत परसँ कूदि जाइत छथि। खिस्सा नंबर 3, देव आनंदक जीवन संघर्षसँ भरल रहलनि। हुनक माता पिताक लग एतेक पाइ नहि छलनि जे ओ हुनका बेसी पढ़ा लिखा सकैत छलनि। एहि लेल देव साहबके नौकरी तकबाक लेल पंजाबसँ बम्बई आबऽ पड़लनि, मुदा ई माया नगरी हुनका बॉलीवुडक सुपरस्टार बना देलकनि। खिस्सा नंबर 4, देव आनंद जखन पंजाबसँ बम्बई आयल छलाह तऽ हुनका लगमे मात्र 30 टका छल जे किछुए दिनमे खर्च भऽ गेल। हुनका ई लागल जे यदि मुंबईमे रहबाक अछि तऽ नौकरी करब आवश्यक छै। से ई बात ओ अपन ऑटोबायोग्राफी रोमांसिंग विद लाइफमे लिखने छथि। बहुत परेशानीक बाद हुनका मिलिट्री सेंसर ऑफिसमे क्लर्कक नौकरी भेटलनि। ओतऽ ओ सैनिकक चिट्ठीके हुनक परिवारक लोकके पढ़ि कऽ सुनबैत छलाह। खिस्सा नंबर 5, देव आनंद के फिल्म विद्याक शूटिंगक क्रम में सुरैया से प्रेम भऽ गेल छलनि। हुनक ऑटोबायोग्राफी रोमांसिंग विद लाइफ में ओ लिखैत छथि जे ओ एक्ट्रेस सुरैया से बहुत प्रेम करैत छलाह, मुदा धर्म अलग भेलाक कारणे ओ हुनकासँ बियाह नहि कऽ सकलाह। इएह कारण अछि जे सुरैया आजीवन कुमारि रहली। खिस्सा नंबर 6, देवानंदक बियाहसँ जुड़ल एकटा बहुत प्रसिद्ध खिस्सा अछि। 1954मे एकटा फिल्मक शूटिंगक क्रममे लंच ब्रेकमे ओ अपन को स्टार कल्पना कार्तिकसँ बियाह केने छलाह, मुदा हुनकर संबंध बेसी दिन धरि नहि चलि सकलै। खिस्सा नंबर 7, देवानंदक एक्टिंगक अंदाज हुनका बाकी सब अभिनेतासँ, मने समकालीन हुनकर जे अभिनेता सब रहनि तिनकासँ अलग बनबैत छलनि। एक साँसमे पैघसँ पैघ डायलॉगक डिलीवरी आ एक दिस झुकि कऽ चलब हुनक खास स्टाइल छल। रोल कोनो हो, मुदा देव आनंदक अंदाज कखनो नहि बदलल, हुनकर अपन अंदाज छलनि। खिस्सा नंबर 8, देव साहबक विषयमे कहल जाइत अछि जे ओहि जमानामे सबटा एक्ट्रेस हुनक फिल्ममे हुनकर हीरोइन बनबाक स्वप्न देखैत छली। एहनमे हुनका सबके इहो डर रहैत छल, मने ओहि एक्ट्रेस सबके, जे यदि देव साहबक फिल्ममे हुनकर बहिनक किरदार हुनका भेट गेलनि आ ओ कऽ लेली तऽ बादमे हुनका अपोजिट रोल नहि भेटतनि। तेँ हुनक बहिनक किरदार करबाक लेल हलाहली कोनो एक्ट्रेस तैयार नहि होइत छली। खिस्सा नंबर 9, देवानंद साहब राजनीतिक मुद्दा पर अपन बेबाक राय रखबाक लेल लोकमे सेहो लोकप्रिय छलाह। 1977मे देवानंद अपन एकटा नेशनल पार्टीक निर्माण कयने छलाह। बॉलीवुडक बहुत रास नामी हस्ती जेना धर्मेंद्र, हेमा मालिनी, संजीव कुमार, शत्रुघ्न सिन्हा, रामानंद सागर सेहो हुनक पार्टीसँ जुड़ल छलाह, मुदा हुनक ई राजनीतिक पार्टी बेसी दिन तक नहि चललनि। खिस्सा नंबर 10, देव आनंदक मुख्य अभिनेताक रूपमे अंतिम फिल्म चार्जशीट छल। ओहि दौरान हुनकर उम्र 88 बरख भऽ गेल छलनि। 4 दिसंबर 2011 के लंदन में हिंदी फिल्म या हिंदी सिनेमाक, भारतीय सिनेमाक ई सदाबहार महान अभिनेता अपन अंतिम सांस लेलनि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।